हेलो साथी सब, हम तऽ कहियो अपना जीवनमे ब्लॉग वीडियो नहि बनेने रहली हँ। अहाँ सब माया प्रेम बरसायब आ देखब की पूरा वीडियो देखब, भगायब उगायब नहि, पूरा देखब। कैलाकि हम कहियो बनेने नहि रहली हँ, आइ बनबै छी। अहाँ सब पर माया प्रेम करब, अहाँ सब पर विश्वास है, अहाँ सब लाइक कमेंट सभे देबी। गोलगप्पा खबै, चाउमिन पूरी चाउमिन खबै। रंगीला के चेहरा पर बहुत मुस्कान छै, कैला कि हम सब आइ जीवन के पहिल ब्लॉग वीडियो बनाबऽ जा रहल छी। हेलो साथी सब, केना छी? आशा करै छी अहाँ सब नीके हेबै। और हम दुनू कोई आइ बाजार जा रहल छी। रंगीला जी से पूछै छियै, रंगीला जी सब की सब लेबै बाजार में? और कपड़ा लेबै। हाँ। मेकअप के सामान लेबै, एब्रो बनबै, गोलगप्पा खबै, चाउमिन पूरी चाउमिन खबै। ओ my God, खबै। यो लड़की सबके कैला ओते मोमो पसंद पड़ै छै, चाउमिन, ई गोलगप्पा, ई सब कैला एते मन पसंद पड़ै आरो छै? भुजा खबै, अंडा खबै। अंडा और भुजा इहो एक डिमांड छै। तऽ चलू। और एहि ब्लॉग वीडियो में अहाँ सबके आइ लोकल बाजार जा रहल छै और बाजार के कुछ क्लिप सब रहत, अहाँ सब अंत तक बनल रहू। फाइनली हम सब बाजार में एंट्री कऽ चुकल छी और ई बाजार कतऽ के छै अहाँ सबके वीडियो के अंत में बतायब। साथ ही सब आइ हम सब बाजार में एली तऽ बाजार में बहुत भीड़ छलै, धूप भी बहुत छलै और अहाँ सब वीडियो में देख रहल छी कते भीड़ भाड़ छै, बहुत भीड़ भाड़ छलै। फिर भी हमसब वीडियो शूटिंग कैली और वीडियो शूट करैमे तऽ हमरा बहुते एन्जॉय आबै छल। हमर वीडियो एहिमे नहि देखऽके मिलत, कैलाकि हम वीडियो शूट करै छलियै और वीडियो शूट करैत काल हमरा बहुत एन्जॉय होइ छल, कैलाकि बाजारमे हर चीज देखऽके मिलै छलै। नया नया लोग, नया नया फल, तरबूज देख रहल छी कते फ्रेश फ्रेश तरबूज छै। और एहि बाजारमे खास करके एहन कोनो भी चीज एहन नहि छलै जे उपलब्ध नहि छै, बाजारमे हर चीज उपलब्ध छलै। बाजारमे जे होबक चाही, देशी अपना सबके गाँव घरमे जे होबक चाही ओ सब चीज उपलब्ध छलै। और हमरा तऽ आइ होइए कि बाजारमे देखके माहौल हमरा तऽ बहुत खुशी लागै छल। साथ ही साथ अहाँ सब सऊदी, कतार, दुबई, मलेशिया कतहु छियै तऽ ई वीडियो देखैत हेबै तऽ अहाँ सबके जरूर अपन धरती याद अबैत होतै, जरूर अपन गाम घर अहाँ सबके अहाँ सब मिस करैत होबै, से हमरा लागैए। कैलाकि दुनिआके कोनो कंट्रीमे चलि जेबै, लेकिन जहिया जन्म भेल रहै छै तहियाके धरती, जहियाके कल्चर, जहियाके हर चीज दिलपर बसल रहै छै। तऽ साथ ही सब आइ बाजारके माहौल अहाँ सब देखे रहल छी। बाजारमे तऽ हर चीज उपलब्ध छलै, यानी प्याज सब्जी भी छलै। आओर सबसँ इम्पोर्टेंट बात तऽ ई छै कि बाजारमे देखबै तऽ विशेष लेडीज सब अबै छै बाजार करऽ ला, कैलाकि जे बेचऽवला आदमी सब छै ओहो ज्यादा लेडीजे छै, आओर सामान कीनऽवला आदमी सब जे कहबै तऽ ओहो ज्यादा लेडीजे छै। कैला आब विदेश खुजि गेल छै तऽ विदेश प्रत्येक घरसँ आदमी सब रहै छै, जकरा घरे देखियौ तऽ सब आदमी विदेश छै। ओहिके वजहसँ एहिया लेडीजके संख्या ज्यादा छै, मर्दके मुकाबलामे लेडीज ज्यादा छै। अहाँ सब एहि वीडियोमे भी देख रहल छी जे देखियौ जे सेलर छै ओहो सब ज्यादा लेडीजे छै, जे बायर छै कस्टमर छै ओहो सब ज्यादा लेडीजे छै। तऽ बाजार सबमे अबै छी तऽ देखियौ ने साथ सब कटहर, ओ my God, एते फ्रेश कटहर छलै ने की कहू, बहुत मनमोहक कटहर छल, जे के तारीख कटहरे बिक्री वितरण भऽ रहल छै। आओर अदर साइडमे देखबै तऽ हरा सब्जी सब छै, देखियौ तऽ कते हरा हरा सब्जी सब छै, बहुत नीक लागै छलै एहि बाजारमे घुमिके हमरा। आ हमरा तऽ 100% हम विश्वस्त छी कि एहि वीडियो देख के अहूँ सबके बहुत नीक लागैत हेतै, कैलाकि ई अपना सबके गाँव घरके बाजार छै, यौ कोनो दुबईके बाजार नहि छै जे पूरा डिजाइनमे रहतै। अपना सबके गाँव घरके एहने रहै छै। साथ सब ई फुइट है, फुइटो आइ देखली बाजारमे तऽ हम फुइटोके एगो सूट लऽ लेली। आओर खीरा, खीरा भी बहुत उपलब्ध छलै बाजारमे। खीरा तऽ वैसे भी बहुत नीक रहै छै, जे साथ सब खीराके शौकीनदार छै तऽ ओकरा सबके बहुत खीरा भी पसन्द पड़ै छै, आओर खीरा भी के खीराके वीडियो भी शूट करली। आओर एहिके तारीख देखबै तऽ ज्यादा तऽ हरियर साग सब्जीके मात्रा ज्यादा छलै। आओर साथ सब अहाँ सबके जानकारी दू, एहि बाजारके बीचेमे कलके व्यवस्था भी छै, ताकि आदमी सब अबै छै बाजार तऽ ओकरा सबके प्यास लगै छै तऽ पानि पियै छै, ओहोके व्यवस्था छै। आओर बाजारके चारू तरफ देखबै तऽ मुरही, कचरी, फोफा ई सब ज्यादा छै। अहाँ सब देख रहल छी वीडियोमे बेसी मात्रामे मुरही, फोफा, कचरी छै। और रंगीला जी शॉपिंग करके चलि एलियै, एन्ने से कुछ कपड़ा सब लेलकै, और एहिया कुछ सामान और भी ले रहल छै, जे अहाँ सब देख रहल छी, सिन्दूर कथी कथी ले रहल छै। और हम तऽ रंगीला जी के कहि देली कि अहाँके जे इच्छा होय बाजारमे से लिउ, अहाँके मन पसन्द जे पड़ैए से ले सकै छी, हम एहिया हाजिर छी, अहाँके कोनो चीजके कमी नहि होइ देब, से हम एकरा वचन देने छियै। तऽ साथ साथ देखियौ अपना मन से रंगीला अपन शॉपिंग करि रहल छै और एन्जॉय भी भऽ रहल छै। आगे वीडियोमे साथ सब देखियौ रंगीला जी कहै छलै घरे कि हमरा चूड़ी भी लेके छै, तऽ चूड़ीके साइडमे आयल छी और चूड़ी भी पसन्द करि रहल छै। ओना तऽ चूड़ी अइया अपना सबके गाँव देहातमे रंगीलाके पसन्द नहि पड़ै छै, एकरा जनकपुरेके चूड़ी नीक लागै छै। तऽ चूड़ी रिव्यू केलकै, देखलकै, लेकिन पसन्द नहि पड़लै तऽ नहि लेलकै। और साथ ही सब ये देख रहल छी ने, ई बाजारमे हर चीज उपलब्ध है। और एहि साइडमे एली तऽ मिठ्ठावला देख रहल छी, मिठ्ठा भी छै, ताजा ताजा फ्रेश फ्रेश मिठ्ठा भी उपलब्ध छलै। और मिठ्ठाके अपना काम छलै तऽ मिठ्ठा भी कुछ बाय केलकै रंगीला। मीठावला कहै छलै कि ई मीठा बहुत ओरिजिनल छै, डुप्लीकेट नहि छै, एहिमे कोइ मिलावट नहि छै। लेकिन साथ ही साथ ई तऽ कलयुग छै यौ, हर चीजमे मिलावट छै। आ मीठा देखऽमे ओते सुन्दर लागै छै, लेकिन अहूमे मिलावट छै। ओना तऽ बेचऽवला आदमी कहै छै एहिमे मिलावट कुछो नहि छै, एकदम 100% प्योर अहाँके दे रहल छी। लेकिन साथ ही सब एहिपर विश्वास नहि करबै, कैलाकि एहिके टेस्ट करबै, चेक करबै तऽ जरूर एहिमे फॉल्ट निकलतै। कैला बिना मिलावटके, बिना काला काम करे आदमी सबके अखन गुंजाइशे नहि भऽ रहल छै, तेना महसूस होइए हमरा। कैलाकि हर क्षेत्रमे, हर लाइनमे देख रहल छियै डुप्लीकेट काम सब होइ छै, फिर भी लै पड़ै छै, फिर भी विश्वास करऽ पड़ै छै। अवस्था तऽ तेहन चलि आयल छै। आ मीठावलाके अबिते मात्र मीठावला कहै छलै कि भाइजी मीठा बहुत ओरिजिनल छै, डुप्लीकेट नहि छै, अहाँ चेक करब। लेकिन चेक कयलाके बादमे के ओकरा आधा किलो 1 किलोके लागि जते प्रचार ओकरा उपराग दियला, तऽ ओहिके कारणसँ जे भी छै लऽ लेली। और ओहिके बाद यानी देखियौ साथी सब, अहाँ सबके देखाबै छी एम्हर जे छै फ्रेश लीची। अखन लीचीके सीजन छै तऽ लीची रंगीलाके बहुत पसन्द पड़ै छै। तऽ रंगीला कहै छलै कि कुछ लीची हम लऽ लेती, तऽ हम कहलियै अहाँके कोन बातके एहिमे टेंशन छै, लीची लिउ, जते मन हइ तते लिउ, अहाँके जते से हइ तते लिउ, कोइ बात नहि। तऽ लीची कुछ लेलकै, बेसी तऽ नहि लेलकै, ओना तऽ हम कहली जते इच्छा हइ तते लिउ, लेकिन ओते नहि लेलकै, ओहिसँ कुछ कमे लेलकै। तऽ कोइ बात नहि, रंगीला बस खुश रहऽके चाही, हम से चाहै छी। और साथ ही सब अपना सबके बाजारमे अखन लुच्चीके सीजन छै, तऽ लुच्ची भी बहुत मात्रामे बाजारमे छलै। और लुच्चीके स्वाद वही हम टेस्ट केलियै, ओहिके वीडियो तऽ नहि हेबै एहिमे, लेकिन हम टेस्ट केली तऽ बहुत हमरा नीक लागै छल। बहुत मीठा छलै, खट्टा तऽ नहिए छल, बहुत मीठा छल। जेकर न सामान नीमन रहै तऽ ओकरा नीमन केला नहि कही। और ये ट्रक, ये तरबूजके ट्रके छै, एगो तरबूजके 20 रुपया दाम है। एहिमे से जे लू अहाँके जे मन पड़ै छै, जे पसन्द पड़ै छै, ओहिके 20 रुपया मात्रे छै। यदि 2 गो लेबै तऽ 40 रुपया ओकर दाम छै। तऽ रंगीला जीके भी मन चलि गेलै तरबूज पर, और तरबूज भी ले रहल छै। देख रहल छी भीड़ तऽ बहुत छलै, कैलाकि 20 रुपयामे एगो दै छलै तऽ आदमी सबके लागै छलै सस्ता छै, लेकिन ओ सब होलसेलमे लबै छै तऽ ओकरा सबके एगो तरबूज अगर 20 रुपयामे बेचै छै तऽ ओकरा सबके कम से कम एगो तरबूज पर 10 रुपया फायदा तऽ होबे करी होतै। और ओहिके वजह से यह बहुत भीड़ छै सस्ता कहिके, लेकिन रंगीलो कहलकै कि हमरा तरबूज खाइके मन करैए। हम कहलियै ले लू, कोई बात नहीं। तऽ तरबूज भी एनी देख रहल छै, चेक करि रहल छै। और एहिमे से कोनो भी अहाँ तरबूज लेबै तऽ ओहिके दाम 20 रुपया छै, अगर 2 गो लेबै तऽ 40 रुपया छै। लेकिन एहिमे एगो तऽ हम खास बात ई देखलियै, कोनो छोट नम्हर नहि छलै। आदमी सब तऽ चूज कऽ के लै छै, छाँटि छाँटि के लै छलै, लेकिन एहिमे हम कोनो नहि देखलियै छोट नम्हर, सब बराबरे लागै छलै। अहाँ सब देख रहल छी ने, अहाँ सबके लगैए कोनो छोट नम्हर नहि लागैत हैत। और हम ओहि गौरसँ देखलियै तऽ एकोटा तरबूज हमरा छोट नम्हर नहि लागै छल, सब बराबरे लागै छल। और साथ ही सब आब हमरा सबके शॉपिंग भऽ गेल हब, अन्त अन्तमे चलि आयल छी। आ अन्तमे तऽ अहाँ सब जनबे करै छियै, शॉपिंग केलाके बादमे, बाजार केलाके बादमे अंडा और भूजा हम नाश्ता खाइ छी। हमेशा से हमर आदत है, हम अंडा भूजा नाश्ता खेबे करै छी। और वहीके लागि ऑर्डर दिया गेल छै, हमरे लागि अंडा बनि रहल छै। और अंडा बनलाके बादमे नाश्ता चलतै। हमर नाश्ता तैयार रहत और रंगीलाके नाश्ता की रहतै अखन हम नहि पुछलियै और ओहो नहि कहलकै, लेकिन रंगीलाके पता छै हम नाश्तामे अंडा भूजा खाइ छी, तऽ रंगीला अंडा भूजाके ऑलरेडी ऑर्डर करि देने छै। और एहि तरफ देखबै तऽ साथ साथ मांस मछलीके पूरे भंडार छै, जते मुर्गा चाही ओते मात्रामे मुर्गा भी अहाँके उपलब्ध भऽ जाइ छै। और एहिके बगलमे जे मछली अहाँके चाही से मछली भी उपलब्ध छै, जते खाइके मन छै तते ले सकै छी। एहि रंग बिरंगके मछली सब छै। और बाजारमे तऽ मछली नहि रहतै अपना सबके मधेशके बाजारमे तऽ ओ बाजारे नहि बुझतै। ओहिके लागि मछलीके मात्रा भी बहुत छै, कतबो आदमी अबै छै बाजारमे लेकिन कोइ घुमिके नहि जाइ छै, कोइ खाली हाथ नहि जाइ छै, सबके भरपूर भऽ जाइ छै। साथ ही साथ हमरा सबके शॉपिंग तऽ आब कम्प्लीट भऽ गेल। आब हमसब अपना घरके लागि निकलि रहल छी, बाइक पर बैस गेल छी। अहाँ सबसे अपेक्षा छै वीडियोके लाइक कर देबै, कमेंट कर देबै। Thank you so much सब कोइ साथीमे कह चाहब। और अंत अन्तमे चलि आयल छी, सब साथी सब वीडियोके सपोर्ट कर देबै। अहाँ सबके सपोर्ट रहतै तऽ और भी आगाँ वीडियो बनतै। साथी सब हमरा दुनू गोटाके जीवनके ई पहिल ब्लॉग वीडियो है, अहाँ सब खूब प्यार सपोर्ट कर देबै से आश रखने छी।